नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मॉडल खबर में अपने सबके स्वागत करै छी। आइ हम जानकी मंदिर लग छी, जाहिठाम जानकी मंदिर के चारू कात देखबै राखी के दोकान सबके पथार लागल छै। लोक सबके सेहो भीड़ तेजी से बढ़ि रहल अछि, कियाकि सोम दिन रक्षाबंधन छै। आ कहै छै रक्षाबंधन भाई भाई के रक्षा के लेल मनायल जाइ छै, जाहिमे भाई बहिन के स्नेह सेहो बढ़ै छै। अपने सब दोकान में देख रहल छियै रंग बिरंग के राखी सब। तऽ एहिठाम जे दोकानदार छथिन हुनकासँ प्रश्न करै छी कि एहिठाम के राखी सबके सबसँ महगा राखी कोन छै आ सबसँ सस्ता राखी कोन छै आ हुनकर व्यापार केना चलै छै। अपनेके शुभ नाम? नाम भेल रोहित। रोहित कहबै कि अखन जे अहाँ राखीके दोकान छै, तऽ अखन केना चलि रहल यऽ अहाँके दोकान? व्यापार तऽ अखन ठीके छै। 2 दिनके हमर सबके व्यापार होइ छै। अब भीड़ देखो, जेनाकि शाम होते तऽ शामके टाइममे अपनेके भीड़ जुटतै और जेना मीडियम लोग सब बिका रहल है। ठीके छै, व्यापार तऽ बहुत अच्छा चलि रहल छै। अब आगे काल्हि रक्षाबंधन आगे 2 बजे से चीजके लऽ के कनि दिक्कत भऽ गेल छै। बहुत लोग कहै छै कि 2 बजेके बाद से राखी बंधन छै कि यही से सब कनि लोग। एहिठाम अहाँके दोकानमे सबसँ महग राखी कोन? हमरा दोकानमे अहाँके सबसे महग राखी छै 250 रुपया। अहाँके 30 रुपया से स्टार्ट छै, 250 रुपया समथिंग तकके राखी छै हमर। ओ राखी कनि देखा देबै? जेना देखियौ, ई राखी छै अपनेके 250 रुपया और ई सब जते छै अहाँके सिर्फ 30 रुपयाके छै। ई सब लेबै 150 रुपयाके छै, ई लेबै 40 रुपयाके छै। सामने फेकवा फेकवा। एना छै, अपनेके 30 रुपया से स्टार्ट हेतै, अपनेके 250 रुपया समथिंग तकके छै। सब रंग के राखी छै? जी, ई अपनेके भऽ गेलै भाई बहिनके प्यार एहिमे बसल छै। प्लेट भऽ गेलै अपनेके राखीके। एहिमे चंदन, डोरी, चावल ई सब रहतै, राखी रहतै, मिठाई रहतै। ई अपनेके यूनिक छै, नया लऽ के एलियै मॉडल। देख रहल छी, ई एकटा यूनिक प्लेट बनि रहल है एहिठाम, जाहिमे चंदन सब राखि सकै छी, मिठाई सब राखि सकै छी, राखी राखि सकै छी आ अपन आरती कऽ कऽ भाईके राखी सेहो बान्हि सकै छी। ई छल एहिठाम राखीके। आरो आगूके दोकान सबमे देखै छी हुनकर सबके की अवस्था छै। नमस्कार, अपनेके शुभ नाम? सुनील जी, अपनेके मुरली। अखन जे राखीके माहौल छै, रक्षाबंधनके उत्साह बढ़ि रहल छै, एहिमे अहाँके जे राखीके दोकान है, अखन जे व्यापार केहन चलि रहल है? व्यापार तऽ हम लोग देखिएगा कि पूरा एकदम डमाडोल चल रहल छै। व्यापार छै नहि एहिमे। गली गली हर जगह पे राखी के दुकान छै। पहिले जानकी चौक पे ही अबै छलै, जानकी चौक पर राखी छलै, हर गली मोहल्लामे भेटै छलै। लेकिन अभी राखी के दुकान बहुत कम छै। तऽ अहाँ देख रहल छी कि पूरा पूरा खाली छै मंडी। एहि टाइममे पूरा एकदम भीड़ रहै छै, पूरा डैमेज छै। मतलब आधो राखी खत्म भेलै कि नहि अहाँके दोकान? 10% भी कभी खत्म नहीं, हमरे ककरो नहीं, पूरा बाजार में 10% भी खत्म नहीं। फिलहाल अखन तक नहि छै। अभी देखियौ 2 घंटा के बाद की होइ छै। धूपो छै, धूप के वजह से परेशान। धन्यवाद अपनेके। जेनाकि अपने सब सुनबे के लिए हिनकर हिनकरो बात, व्यापार बहुते मंदा चलि रहल छै, कियाकि आब हर गली हर ठाम सब राखी भेटऽ लागल छै। पहिले कहाँ जनक जानकीए चौक पर अबै छलै सब राखी कीनऽ के लेल। आब एतऽ के किछु लोक सबसँ प्रश्न करै छी, हुनकर सबके की उत्साह छै रक्षाबंधन। आब एतऽ के जे ग्राहक सब छथिन, हुनका सबसँ प्रश्न करै छी कि हुनकर सबके रक्षाबंधन के लऽ के की उत्साह छै। नमस्कार, अपने के शुभ नाम? प्रियम जी, अपने के मॉडल खबर में स्वागत अछि। अपने के की उत्साह अछि रक्षाबंधन के? उत्साह की कहबै, पहिल बेर भाईजी एतऽ नहि यऽ, भाईजी बाहर छथिन, तैयो राखी कीन रहल छी, भाईजीके पठेबै राखी। तऽ उत्साह तऽ उत्साह छैहे, लेकिन आन बेर जकाँ नहि अइ। अपने के भाईजी बाहर काज करै छथि कि पढ़ै छथि? काजो करै छै, पढ़बो करै छै। ई जे राखी के जे खुशी के माहौल अबै छै, एकर पाछा के जे इतिहास छै, चाहे परम्परा छै, से अपने के बुझल है? हँ, शायद कनि। कनि हमरो सबके कहि दिअ। जहाँ तक हमर जानकारीके अनुसार पहिल बेर रक्षाबंधन जे छै से द्रौपदी रहथिन, जे कृष्ण जीके बनने छथिन, ओ अपन साड़ीके अपन पल्लू फाड़ि कऽ जे हुनका बनने छथिन, तऽ ओही पहिल रक्षाबंधन मनायल गेल छै हमर जानकारी अनुसार। ओहिके बाद से ई चीज सब रक्षाबंधन आयल छै हमर जानकारी अनुसार। अपने के क्या कर भाई? अपन भाईजी एकेटा अइ, बाकी कजन सब। हँ, कहि सकै छी, लेकिन पाइए बड़का भी होइ छै। अपन भाईजी रहल, अपन राखी राखी बन्हलहुँ, अपन भाईजीके फोटो सोटो घिचलहुँ भाईजी संगे, तऽ ओ अलग रहै छै। लेकिन ठीक छै, जहिया रहथिन भाईजी तऽ पैसा लेबे करबै। कोनो छै, जेठ भाय छथिन तऽ डिजिटल दक्षिणा तऽ ई सेवामे तऽ आइए रहल। पैसा से बेसी हिसाब करबै, बड़का बात। प्रेम जी के बहुत नीक बात कहलहुँ। भाई नहि छथिन तऽ राखी कीन कऽ पठेबै। तऽ चलू, आरो लोक सबसँ पूछै छी, हुनकर सबके की विचार छै। हमरा सबके समक्ष बड़ लोक सब छथिन कि हुनकर की उत्साह छनि, केहन खुशी हुनकर छनि रक्षाबंधन के लऽ कऽ। नमस्कार, अपनेके नाम? अपनेके रक्षाबंधन के लऽ कऽ केहन उत्साह? हम तऽ 20 दिन पहिले राखी बान्हि लेने। आब फेरो सोचै छी कि राखी पठाबू, जैसे कि फेर सोचली कि नहि पठायब। जेनाहिते हम फोटो घीच कऽ पठेबै, ओनाहिते पैसोके फोटो घीच कऽ पठा देतै के लोक। कएटा भाई? एकेटा भाई। ई भाईजी सब केना राखी पहिले जेना पैसा देलखिन की केना? पहिले तऽ बस जबरदस्ती मतलब बान्हि दै छलै, ओहिके बाद मारा पीटी स्टार्ट। आब जब पता भेल कि पैसा पैसो भेट रहल छै, पता भेल कि भाईजी कमेबे नहि करै छै, जहिया कमै छै तहिया हकसँ लेबै। तैयो किछु आस हेतै ने कि भाईजी से ई लेबै, ई लेबै? अब सगरे पैसा। एकदम अखन मजाकी छै। धन्यवाद। आगू बढ़ै छी। हमरा सबके समक्ष एकटा आरो दुकानदार छथिन। ठीक कि हुनकर दुकान केना चलि रहल छै, कएटा राखी केना करलक। नमस्कार, अपनेके नाम? दादा, अखन जे राखी के उत्साह चलि रहल छै, धूमधामसँ मनाबैके प्रयास छै, तऽ अखन अहाँके व्यापार केहन छै? व्यापार तऽ अभी अते नहि चलि रहल है। बहुत साल तनका कोरोना से तनका कम चलि रहल है। तनका तनका ठीके ठाक चल रहल है। अब तनका तनका कमे चलि रहल है। ठीके चलि रहल है तब जे मतलब जेहन चलक चाही तेहन नहि? एना तऽ बहिन सब लोग राखी कीन कऽ पठेथिन कि अपने दुकान में से राखी लेबै कि बाहर से? अपने दुकान है, जेना विचार। खर्चा के तऽ डर हेबे करत कि बहिन आयत तऽ बढ़िआँ खर्चा लागत। लगबे करतै, बहिन हमरा लागि तऽ खर्चा लगबे। तऽ की देबऽ के सोचने छी बहिन के, की देबै? गिफ्ट जे होतै से सब। तैयो होइ छै ने आदमी की इच्छा, पैसे चाहे साड़ी। साड़िए उड़ी एहि बच्चा उच्चा कहलियै साड़ी उड़ी, ठीके साड़ी उड़ी, साड़ी उड़ी। तीने वाला दुइए टा लेबै। भेला मंतव्य। एहिसँ पहिले ई छलनि हेँ एकटा भाईके मंतव्य। एहिसँ पहिले बहिनके मंतव्य लेने छलहुँ हँ। खुशी लागल हुनकर सबके उत्साह देख कऽ, लेकिन व्यापार आब हमरो राखी कीनक चाही। आब हमहूँ अपन राखी कीनऽमे लागब। हमरो भाई सब छथि, हुनको सबके राखी बन्हब, हमहूँ आमदनी कमायब। अखन के जे हमरा सब साथे जुड़ल रहू। अखन के लेल हम शिवानी मिश्र, कैमरामैन अलाउद्दीन के साथ। अपन